भैया के शहर गेलैया। हमरा तऽ ओकरा सिवा ककरो पर नजरे नहि जाइ छै। मनमे एते डॉक्टर पास कए के एलियै, जाइ छियै ने साइरे टा छै। भैया के शहर साली है बाबा घरवाली कोना छियै ये? कोना लागै छै तोरा आवाज छै? के छौ? ए बाबू। ए आब आब आब। हम नटवर लाल बाबू। आब आब। गोर लाग। नीके रह, नीके रह, बैठ। भैया के समाचार केना छौ? ठीक छै भैया, जे छै ने कहलकै बौआ रे से डॉक्टर पास कए कऽ एलैए, ओ बुचिया एलैए ने। तऽ कहलकै जे जो एक बेर भेटो घाट कए लिहऽ, बुढ़बाके नीक बेजा पूछि लिहऽ। हँ, तऽ हमहूँ कहलियै सब भेंट करे ले एलै अहाँ दा नटवर लाल नहि एलै एको बेर। पहिले तऽ महीनामे 4 बेर आबै छलै, लेकिन एलह नीक बात छै। हँ, आ एना छै ने बाबू, आब कनि काम धंधा रहै ने। सीजन छै, हमहूँ एखन आब खेत जेबै। ए जब बोलू। बुचिया छै कि नहि? हँ छै, बोला दै छियौ, अपन गप करियौ दुनू गोटा। हँ, तब एक बेर खेत चलि आब। हेतै बाबू। की कोन कानमे पानि नहि चढ़ल छै, सब पड़तै। हेतै बाबू, ठीक छै। दैया, मेजमान एलो नटवर लाल। धान तान तान भए गेल बाबू? नटवर लाल हैया, कते दिन भए गेलै एला, आइ मोन पड़लै नटवर लाल। बाबू, की चाल गो? ठीक छै डॉक्टर साहब, अपन सुनाउ। हमरो ठीके छै। कोना से मोन बेटा गे। पड़ल है? हँ। भैया, हम्म। गहूँम जब पटेलियै ने, कोन कान पर पानि नहि गेल छै बुझली, आ पानि जमि जेतै तऽ गहूँम सुखा जेतौ। ताहिसँ कोन कान पर पानि उपटि कऽ दए देबै बुझली। अहे। ताबत दुनू गोरा बात कर मेहमान के। हँ, बैठ कऽ बात करत आब। से तऽ सगरे छिचा जावा नहि मारै छै बाबू, तब पानिए ने जाइ छै आ पानि ट्रैक्टर जमा- के जोतलाहा हँ, जे हँ, छै। हँ। आ पानि जमा हेतै, सुखा जाइ छै ने। हेतै लए बाबू, करू, हेतै। गप करब। अच्छा है, जल्दी हेतै। हेतै। हेतै, दुनू गोरा गप तब। हेतै। दैया गे। हँ मेजमान बाबू। थाकल थे आयल छै बुझली ने, पानिओ तानि दिअ आ किछु खाइयो लए दए दिअ। अच्छा, तू जा ना। हेतै खाय ले। दै छियै। हँ, कहू, बैठू। डॉक्टरनी साहब। हँ यौ। केना छै तऽ? ठीक छै, अपन कहू। डॉट बड़ी बढ़िया देखै छी। आ हमर डॉट नहि छुबू। डॉक्टरनी भए गेल ने, झनकै छी कथी लए? तऽ कथी करबै? कहू, आओर की समाचार यऽ? हमर दीदी के केना समाचार। छै हाल गो? दीदी? हम्म। आरो दीदी तऽ बहुत सुन्दरो से लाजवाब। या फोन करना रही, कहलकै एबै एक दू दिन मे। जीजाजी के तऽ बाहर गेलियै। सुनू ने। ने। हँ। जीजाजी बाहर गेल यऽ। हँ। आ ओ हमरा कहि देलकै फोन पर जे छै से बौरे बुची आयल छै, से एक बेर चलि जइह आ बुढ़बा आरके भेंट घाँट तऽ कए अहाँ लिहऽ। कथी लए पठा देलक? पठा दीदी चलि आबितियै, जीजाजी चलि आबितियै, अहाँ किया एलियै? हम किया एलियै से अहाँ नहि बुझै छियै? कथी लए एलियै, हम नहि बुझलहुँ। केना बात करै छियै अहाँ, थाहि नहि भेटै छै हमरा। केना बात करै छी? ये बात तऽ करै छी, केना बात करब? ए, से हमरा एक क्षण मोने नहि लागैत रहै छै। हर कथी? सुनैत रहै छी फोन पर फोन, हमरा एकदम मन होइत रहै छै, कबू कबू तऽ फोनो नहि अहाँके लगैत रहै। फोन नहि लागैत एहिना, नंबर चेंज कर लेलियै ताहि खातिर फोन नहि लागैया। नंबर चेंज कर देलियै? हँ। तऽ हमरो नंबर बिसरि गेलियै? तऽ अहाँके नंबर हम कथी याद करब? हमरा आब जकर नंबर याद राखैके हेतै तकर नंबर याद राखबै, अहाँके नंबर याद कर राखब हम? हमर नंबर कथी लए राखबै? वएह तऽ, हम कथी लए राखब नंबर? आब मोबाइल चेंज कर लेली, नंबर थोड़े अहाँके याद रहै छै हमरा। जीबै मरबै संग हम से कसम खेने छी अहाँके जे जे कथी लए अहाँके नंबर राखबै? अहाँ सिवा हमरा जे छै से एक पल तऽ दूरी रहिए ने सकै छियै। ओहो, छोड़ि देबै, भए गेलै, छोड़ू। ए जीबै मरबै संग। अहाँ तऽ केना ने केना बात करै छी। कथी बात करै छी? सहिए बात तऽ करै छी। सब दिना एक संग संग खेलियै, एक संग संग जे खेलेलियै। खेलियै खेलियै, छोड़ू ने, जे भए गेलै भए गेलै। आब हमरा वएह चीज नहि ने छै करनाइ। एते दिन पे एलहुँ ताहि दुआरे खिसिया के एना बजै नहि, छियै। एना नहि करू ने, हाथ हटबू ने। खिसिया के बजै छियै? खिसिया कऽ बात? ठीके तऽ कहै छी अहाँके, हम कोनो गलत थोड़ी कहै छी। हम एतेक अरमान लए कऽ एलियै जे जाइ छियै भेटबै, आ अहाँ जे छै से तऽ मतलब एना नहि करू, ओना नहि करू, एना। के कहलक अहाँके भेटै लए आबै लए? हम कहलहुँ? ओ तऽ फोनोमे अहाँ बात करि लेतियै। अहाँके फेस देखने बिना हमरा जे छै से संतुष्टि हेतै? अरे बाप रे, भेलै। कहलहुँ तऽ जे पुराना चीज छै ने, ओ बिसरि जाउ। पुराना चीज छै, बिसरि जाउ? हँ। ई बिसरै वाला चीज छै जे बिसरि जेबै? एते मात्र याद राखू जे ई भैया के साइड छै, भए गेलै, आओर कुछो नहि। हम तऽ मनमे लेने छियै भैया के साली आ हमर घरवाली। नहि, ओ कहियो नहि भए सकैए। से केना भए सकैए? हम करबे ने करब ने तऽ। हमरामे की कमी छै यौ? देखियौ तऽ केहन सुन्दर। आब एहिसँ सुन्दर आओर अहाँके की चाही? अहाँमे हमरमे बहुते के फरक छै, बुझलियै ने? अहूँ कपड़ा पहिरने छियै, हमहूँ कपड़ा पहिरने छियै। अहूँके हाथ टांग भगवान देने या हमरो देने छै, तऽ आब कथी चाही? तरीका अलग अहाँके छै जे छै ने। से अखनियो एबरियो 10 कट्ठा खेत बेसी बढ़ेने रहियै खेती के लिए, एकदम 4-6 खेती महीना। कर लियन, वएह अहाँ सब खेती करू। आ देखू, हम पढ़ल लिखल, हम डॉक्टर, आब अहाँ खेती करे वाला लोग, तऽ हम अहाँ से केना के करब बियाह? सोचू तऽ कनी। डॉक्टर तऽ डॉक्टर भए गेलै तऽ की भए गेलै डॉक्टर? तऽ हम अहाँ संग हम बियाह करब? हमरो कुछ इमेज छै ने। कथी लेल? पहिले पहिले नहि प्यार के ठोकरा। पहिले पहिले नहि पढ़ल लिखल रहियै तऽ कोनो बात नहि छलै, तर आब तऽ पढ़ल लिखल छी ने। हमरो कुछो इज्जत छै ने। हमरो काल्हि भने पुछतै, तोहर घरवला की करै छै? तऽ हम की कहबै? खेत करै छै। जा रे, देख, हम गृहस्थ परिवार के छी तऽ हमरा संगे डॉक्टर नहि कए सकैए गृहस्थ परिवार संगे? नहि, नहि कर सकैया। तऽ की करियै हम? आब पढ़ियै? हम अहाँ से कहै छी पढ़ै लए? अहाँके तऽ दोसर लड़की मिल जायत ने, जाउ ने करब। हमरे से करब जरूरी छै? दिल लागि गेल छै अहाँ पर आ कहै छी अहाँ जे छै से दोसर। ओना नहि करू ने। जे कहै छी ओतने सुनू ने। जाउ, कहब अपन बियाह करि देब। ठीक छै, सुनि लियौ, हम खानो नहि खायब एहिठाम। नहि खाउ। कोनो ऐसे बाबू थोड़ी छै। खेले एते कह कहि देबै, खेलकै गेलै। खेल कोनो बात भेलै? कथी कोनो बात भेलै? ठीके तऽ कहै छियै। सुनू ने। हँ। अहाँ किछु नहि करू। सुनू ने, कहै छी। छोड़ू, छोड़ू। हम जेना कहै छी ने, हाथ छोड़ू अहाँ। अहाँ अपन घर जाउ आ कहब, हम जीजाजी कहि देबै, अहाँके शादी करि देब। तर अहाँ ओना नहि करू। शादी हम अहाँ से करबै तऽ हम शादी- नहि करब ने। पहिले अहाँ के कहली जे हम करब? ओ तऽ एक ओहिने संग संग खाइए खेलाइए, ओहिना ओ जाइए कल बचपना पर। छलै, बचपना मे चलि बचपना गेलै। छलै। ई कोनो बचपना भेलै? दोसर के की बुझै छियै? अहाँके दोसर संगे विश्वासघात करै लए लागल छी? ई हम कोनो बात कहि देने भेलै? छी ने अहाँके से हम अहाँ शादी करब, तऽ हमर बाबू दोसर ठीन करतै ने। हमरो आब कुछ, हम डॉक्टर भेलियै तऽ हम वएह लेवल के हम खोजबै कतेक ने। बड़का अरमान लए कऽ आयल रहियै हम एहिठिना। ओहिना अहाँ अरमान लए के आयल रहियै। जे एतेक दिन के बाद जाइ छी, बुचिया के भेटबै, कतेक खुशी से झूमि उठतै। अहाँ तऽ झनकै छी, एकदम फानै छी, कुदै छी, उछलै छी। ई कोनो बात भेलै? ले ले, खेबै पीबै कुछो तऽ आब खाइ लए, नहि खेबै तऽ जाउ। सुन के। नहि, हमरा कुछो सुनाइ नहि। सुन छोड़ू। ने, बैठू हाँ, छोड़ू। ने। नहि बैठबै, छोड़ू ने, छोड़ू। बाबू आबै छै। भैया। नहि, छोड़ू ने, बाबूओ आबै छै। हँ बाबू। मेहमान खेलती? हँ, खेलकै। पर तुरंते चलि जाइ छै मेहमान। हँ, जाइ छियै आब। खेलहो? हँ, खेलियै। नहीं केरो फेर एना आबै छियै कह बोलो। हेतै। गहूँमो पटा के चलि एली तब जो दिया घर के काम कर। हेतै। जा है, फेर आबियो। हेतै। गाड़ी तो चिकन जा।